बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आशीष। परमेश्वर पिता के पवित्र पूत प्रभु यीशु मसीह के पवित्र वचन सँ हमरा लोकनि अध्ययन में लागल छी, अध्ययन कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब देखब पहिल पत्रसक पोथी 1 अध्याय 9 पद सँ लऽ कऽ 14 पद में। एहिठाम पवित्रता सँ जे केओ शोभायमान रहैत छथि, जे केओ पवित्र परमेश्वर के कथा के सुनैत रहैत छथि, हुनका संगे चलैत फिरैत छथि, हुनक बातके बहुत नीक रीतिसँ अपन जिंदगीमे लागू करैत छथि। पत्रस हुनके लेल एहि बातके बाजि रहल छथि। अपन संगतिमे जतेक लोकक ओ राखने छथि, अपन मंडलीसँ गप कऽ रहल छथि, मंडलीसँ बाजै छथि कि वएह अनुग्रहके पूर्णतः आशा राखू, किएक तऽ प्रभु यीशु मसीह सम्पूर्ण आशाके परिदृश्य थिकाह। हमरा लोकनि जानै छी कि जतेक गप भऽ रहल अछि, जतेक कथा भऽ रहल अछि, जतेक नीक रीतिसँ आगाँमे परिचालना भऽ रहल अछि, ओहि सब बातमे प्रभु यीशु मसीह अहाँक संगमे छथि। आजुक परिचर्चामे जे केओ एहि बातके बाजैत छथि, जे केओ एहिठाम छथि, हुनका संगे एहि बातके सुननाइ बड़ जरूरी भऽ जाइत छनि। हमर भाय बहिन, अहाँ जानैत छी कि परमेश्वर पिता सदिखन ई चाहैत छथि कि हुनकामे अहाँ सम्पूर्ण आशा सब बातक लेल राखि सकलहुँ हेँ। एहि दुआरे फिलिपियो कलीसियाके सम्बोधित करैत संत पौलुस कहैत छैक, जतेक बातक उम्मीद अहाँ राखैत छी, जतेक बातक जरूरतक अहाँ अपना जिंदगीमे देखैत छी, ओहि सब बातक लेल अहाँ प्रभुक दिस ताकि सकलहुँ हेँ। फिलिपियो पत्री 4:19 में एहि बातक बड़ नीक रीतिसँ बताओल गेल अछि। फिलिपियो पत्री तकर 2 अध्याय तकर 9 पद में सेहो पौलुस एहि बातक कने अलग जकाँ बताबैत छथि। फिलिपियो पत्री तकर 3 अध्याय 3 आ 4 पद में सेहो एहि बातक ओ बाजैत छथि। फिलिपियो 2 अध्याय में तकर 5 6 7 8 पद में ओ कहैत छथि कि हम अहीं कारणे तऽ स्वयं के शून्य कऽ देलहुँ हेँ, हम स्वयं के शून्य कऽ देने छी, जाहिसँ ओहि शून्यमे आबि कऽ अहाँ बृहत भऽ जाउ। ओकर कोनो सीमा नहि अछि, किएक तऽ परमेश्वर पिता चाहैत छथि कि अहाँ सदिखन प्रभु यीशु मसीहमे हर बातके आशा राखि सकैत छी। जतेक काज अछि सब बातके आशा प्रभु यीशु मसीहमे अहाँ राखि सकलहुँ हेँ। आब तऽ अहाँ बुझि गेल होबै कि हम की बाजऽ चाहै छी। हम अहाँसँ बाजऽ चाहै छी, मान लियौ अहाँ कोनो एहन काजक ठानि लेलहुँ हेँ, उठा लेलहुँ हेँ, तकरा करबाक निर्णय लऽ लेलहुँ हेँ, आ मान लियौ कोनो कारणे अहाँ ओहि काजक आब नहि कऽ पाबि रहल छी, तकरा लेल कोना करबैक तऽ हुनकासँ सामर्थ्य मांगियौक। किएक तऽ फिलिपियोके कलीसियाके समझाबैत संत पौलुस कहैत छथि कि अहाँ सब किछु हुनकामे कऽ सकलहुँ हेँ। इब्रानियोके लेखक सेहो एहि बातके बाजैत छथि कि हम जाय जाय बातके आशा प्रभु यीशु मसीहमे राखैत छी, तकरा हम प्रभु यीशु मसीहके सामर्थ्यमे पूरा कऽ सकलहुँ हेँ। एकर मतलब इएह भेल कि अनुग्रह आ शांति आ सामर्थ्य सब किछु हुनकामे भरपूर मात्रामे छनि। किनका लगमे? तऽ प्रभु यीशु मसीहके लगमे। जँ अहाँ प्रभु यीशु मसीहके अपन व्यक्तिगत उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ नेने छी, तहन अहाँ निश्चिन्त रहू, प्रभु सदिखन अहाँके संगमे छथि। जिंदगीमे छी तऽ अन्हर बिहार आबत, ई हम ई नहि कहब कि अहाँ बीमार नहि पड़ब, अहाँके जिंदगीमे दुख तकलीफ नहि आयत, तकरे हमरा लोकनि अन्हर बिहाड़ि कहै छी। अहाँके जिंदगीमे अन्हर बिहाड़ि आबत, मुदा सबटा बात परमेश्वर पिता एक दिन खत्म कऽ देत, शांति भऽ जायत। तैँ ओ कहैत छथि कि सब बात मिला कऽ अहाँक लेल नीक बातक उत्पन्न करत। पवित्र पोथी बाइबिल एहि बातक शिक्षा दैत अछि। कहियो कहियो भऽ सकैए कि अहाँ तकलीफमे चलि आयब, अहाँके लागत कि काज हमरासँ नहि हैत, मुदा परमेश्वर पिता ओहि सभटा बातक अहाँके लेल कऽ देताह। सम्पूर्णतामे ओहि विधानक अहाँ देख सकै छी, किएक तऽ अहाँ आब प्रभु यीशु मसीहके सारथीक जकाँ छी, दोस्तक जकाँ छी। किएक तऽ ओ कहलनि कि आजुक दिनसँ हम अहाँके कहियो सेवक नहि कहब, हम कहब कि अहाँ हमर थिकहुँ हेँ, अहाँ हमर बाढ़ीके धियापुता थिकहुँ हेँ। एकर मतलब भेल कि प्रभु यीशु मसीह मनुख जातिके अपना जकाँ, अपन धियापुताक जकाँ मानैत छथि, हुनका आदर करैत छथि। तऽ ई गप तऽ एकतरफा नहि हैत। जहन ओ करैत छथि तऽ अहूँके हुनका आदर करऽ पड़त कि नहि? जँ अहाँ हुनका आदर नहि करबै तऽ कतेक दिन ओ असगरे आदर करत? जेनाकि हमरा लोकनि जानै छी कि थपड़ी एक हाथसँ नहि, दोनो हाथके सँ बजैत अछि। दोनो हाथक जब तक अहाँ नहि सटेबै थपड़ी नहि बाजत। ताहि दुआरे दोनो तरफसँ आगि बराबर लागल रहबाक चाही। जेना हुनका दिससँ छै तहने अहूँक दिससँ रहबाक चाही। परमेश्वर पिता चाहैत छै कि अहाँक महिमा हुनका दिसमे रहनि आ सब बातक लेल अहाँ हुनका दिस ताकैत रहियौ।